गाम जाय लए मारि उठबैत रहै छियै बाबू बीमार छै बाबू बीमार छै तू जो सनेस बाड़ी लेलियै कहे ने कहलियै वो नहि लए लेबै सनेस बाड़ी पैसो रह देलकै साफे पैसा झड़ि गेलै बियाहमे कम खर्चा केलियै हँ अपने घरमे करलियै यऽ चलू ने चलि तऽ एलियै उतरू ने चढ़ले रहबै लिअ चलू ने छह ने हौ जनरेटर के मेजबान हो हँ अरे तो आवा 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 बैठो बैठो की समाचार छै एकदम ठीके छै बाप रे बाप सुनी दे रौदे में दम से देखै छै परेशान या या बैठो बैठो कहाँ परेशान कतौ ने परेशान गए तोरे बहिन तते जिद करऽ लगलै कहलकै बाबू बीमार छै कहलकै आबै लए समाद देलकै बैठ दे बैठ बैठ केना छौ केना की बाबू केना छौ बाबू तऽ ठीके छै अखनी बाबू जा ओहिमे छै अथी मिठाई दिअ बाबू के आँ मिठाई ने जे रसभरी छै आधा किलो लालमोहन बेगम छ हाँ, वही। अच्छा बाबू पठा दे सुनै छियै बाबू हाँ बाबू हौ बाबू बड़ मन मोट देखै मेजमान आर के तैयार कइला मेजबान एलै तऽ हम की करबै नाचबै देखो एला देखो न मेजबान एलै तऽ हम नाचबै रे ए मेजबाने चल चलता तऽ ई दशा भेल छै हमरा हैं? जही दिन से बियाह केलिए छोड़ी के तही दिन से बाबू हट के प्रॉब्लम भए गेलै देखो तैयो देखो या मेजबान से पानि तानि लाबऽ पड़तै मेजबान पानि लाबि देबऽ ने पीबऽ ने पानि अरे तू पूछि के बात करबऽ लाइव ने दही रे बाबू हाँ केना छै बाबू निके रह दिया निके रह निके रह गोर लगै छै निके रह निके रह बैठ आहा छै ने सब समाचार ठीक है हाँ हाँ सब ठीके छै आ ई टाट बगदास उजरले पुजरले छै के बांधते बांधे के होश रहलै कतऽ गेल रहियै मैया गोर लगै छै बांधे के होश रहलै लाबै छै लाबै छै पानि लाबि दै छै के दाय हाँ जो चाहता बना दे चाहता बना दे जो की भेल बाबू कथी भेल यऽ कोन छौ न लॉकडाउन में बाबू आँय? कथी भेल यऽ मुल्कक कुहरै छियै जही दिन से नहि विवाह शादी भेला मरे के जी लैया 2 महीना बाप तीन रे महीना। ओहिठिना तऽ हमरा जाय जाय कहिए जाय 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 कहता न बाप रे दू टा खसी हाँ हाँ लावल ये 18 किलो 20 किलो के खा के तऽ लोग नरिया भए गेल बाप रे रे राम खेलन बियाह तऽ बड़ देखलियै लेकिन कथी ले बजै छै ओकरा केना पर चुप रहि लेली ए अहाँ चुप रहू ना हट के प्रॉब्लम हम हट गेल रहियै फेर भए ने। तो अखनी समाप्त भए हाँ बड़ा बाबू टेंशन से जे दिन से बियाह अखनी केलको समाप्त न तऽ ये से ओकरा ए कहलकै डीजे तीजे लाबै ला आर कहिए एक्स्ट्रा लए के चलिए रे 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 पानि एक तरह टांग हाथ लेते रे एक तरह बाबू हे जाय जाय कहै छै सौंसे कहियो तऽ कॉल बजा के धोइ कले पटा कॉल पर पटा की भेलै बाबू से नहि किछो भेलै रे तू नहि बुझी बात धिया पुता छै ओना क्या बाजै छै बाबू की भेलै किछु कहलियै की नहि भेल हो कथी दुनू बाबू मे भेल छै कोनो बात विवाद तऽ अखनी केहन कहलकै पानि लाबि देले बुढ़वा अखनी आब की तुरन्ते बात बदलि देलकै तू हमें किछो रे। बदल लेबऽ हम रे बाप कमे नहि ओकर या या खसी काटि के खेल बाप कमे हँ ए प्रीति भोज में खीबा पड़ता वएह। न हो प्रीति भोज केना रे प्रीति भोज चल गप कर बाबू प्रीति भोज जो के चाय बना जा एक एक कप बना जा हमरा ला अब मैं ए, ओना जे की कप बजै छ जमाए छियै तऽ कहतऽ नै कथी छी हैं? तू बुझली जे टाका कतऽ कतऽ भाँज करे लए गेली से तऽ बुझलियै आ से पैसा भाँज नहि लगले आखिरी में की करऽ पड़लै हो जनरेटर एकदा से दबाले दए देता तऽ कथी ले टाट फरक हेरो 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 बुढ़वा कह से हमरा के लाइटर छौ घर में लाइटर हँ ला ना देह में आगि लगा लै छियै ला ना लाइटर कथी के की भेल कथी यहाँ जरै छै बाबू एहि कता सब दवाले लगा लेतियै एहि कता से दबाल दए कऽ बाउंड्री दए कऽ घेर दैतियै पर्दा मे रहितियै की सपना बहुते छै एकर ओहि तऽ हम अपना खातिर कहै छी मैया हम तऽ यही सब दुआरे कहै छियै ए, सार छियै ए। सरबजनी छियै कथी बियाहमे ककरा करायल गेलै टाका टाका नहि भेटलै इहो ई दू चारि धूर जमीन छै मरर लगेलियै तऽ ओ कागज पत्तर कए के जे छै से पैसा तहिए से हमरा हार्ट के दिन राति मे सोचै। पंखा नहि छै घरमे? हार्ट के अरे प्रॉब्लम पूरा भए गरम गेल। लगैया। घरमे रे लाइन के एमसीबी झाड़ि दे, ओतऽ मीटरे नहि छै, पंखा छै खराब भए गेल। पंखा खराब करै छै हँ, खराब। कहिया भेल खराब? काल्हि हे भेलै, काल्हि हे। राति के ठीक करैत रही, नहि भेलै हमरा ओतऽ ठीक। जमाए छै ओना क्यों बजै छै? हम तऽ थाहे ने पाबै छियै तोर को। ओना बजतै। ए ए कोनो कलर मजर के धिया पुता छियै, हमहूँ रहीस के धिया पुता छियै। हँ हँ, जब बियाह टका भए गेलै गानि ने, के देलकै, के नहि ओ जानै छै अगुआ। टका? ओ अगुआ बियाह करबै वाला अगुआ हँ। ओ हमरा धसा देलकै, जकरा घर न दुआर तकरा 5 लाख टका दिया। हमर बेटी रानी नहि, के से आइ काल्हि 5 लाख टका कोन बेसी भेल बाबू बियाह से भेलै। से बुझै छै से भेलै से। वएह 5 लाख टका खाली अखनी बुढ़वा है, अखनी भेलै से ओ 5 लाख टका नहि भेलै किछो नहि समस्या भेलै। पड़ि गेल छै चिन्ते से। 5 लाख टका कहियो नहि ने कमे न रहै, देखने रहै, ई अवस्थामे 5 लाख देखलकै। टका नहि भेलै। ई दी हमर आ हमरो लोगन बच्चा नाम पर कमाबे छै। वाला जखनी कमा के फरिएबै। एते एते मोह दाढ़ी भए गेल छै, कमबै लए 2 टका अगर नहि बियाह छै। भइस एकटा काम छै, देखै छन तू। ए बाप रे रे। न सुन। एनो लाबो ने एक रत्ती तक कहू। हवा बहै छै, के बैठ के हम देतै ओकरा? न सुन के जो। ओकरा साफ भाषा मे कहि दे, 5 लाख टका के 4 महीना भेलै, ओकर ब्याज भए गेल हेतै 25-30 हजार भइए गेल हेतै। भए गेल हेतै तऽ। बुझि गेली ने? तते दिन ई नौकरी करू एहिठाम तबे ओकरा कल्याण छै। 5 लाख टका के ब्याज अमूर भए गेल ओते। हँ। तऽ की करियै एहिठिना हम? ओकरा केना करियै हम? कथी ककरा? हमरे भरोसा उठेना रहियै। तऽ ककरा भरोस उठेने रहियै? ककरा भरोस उठेने रहियै? तू की करियै हम? पैसा फिरता कए दियै? छै पैसा हमरा ले कोटा? उठा वएह के पैसा भेलक की? पैसा खान पियन मे आइस मौज मे उड़ि गेलै। आइस मौज मे। आइ ओ टका नहि लेने रहितऽ तऽ हमरो ई दशा रहितियै, ई घर द्वार के दशा रहितियै। ठीके कहै टका छौ। नहि लेने रहितियै तऽ फेर एते फल फलहार नहि ने हेतियै हाथसँ। वएह आ तू फल फलहार केलह, ठीके कहै कृत्रिम छौ भोज मेजबान। केलह, ककरो बड़का घरमे खस्सी की काटलह बिकै छै? आ ककरो जीवन बर्बाद केलह। ई ई पैसा लै वाला काम केलह कथी लए? यहाँ के हम दबाव दए के नहि ने लेलहुँ, हम पूरा मंजूर पूरा भेल तब ने दबाव देलियै। पूरा दबाव मे पैसा लेल गेलै। नहि देतियै तऽ बियाह नहि हेतियै, तते पर चढ़ा देने रहै हमरा। अरे तोरी माँ, तऽ उल्टे भाषा हमरा के कहै पढ़बै छै छै। मेजबान, एते टेंशन मे छली जे तोरा की बुझबो? हम नहि रहै छियै घरमे, हम नहि बुझै छियै दबाई आ दारू करैत करैत। रे रे गमछा दे, गमछा दे। गुमार लगै छ। रहल छौ 1 बीघा जोतेला खेत हर तऽ सब चीज ओहिना बाकी हरबा छै। कथी लए करबी? 10 मन धानो तऽ नहि मेजबान भने चलि एलै ओ काम। और पैसा लेलियै बियाह मे, ओकर ब्याज मे खटबै हम एक ना? दहेज मे तोरा खटे पड़तौ, न तऽ तू अपना घर हम अपना। छोड़ि दियौ, विदागरी कए दियौ, हम चलि जेबै। कतऽ? से हम नहि रहबै। ओ बात नहि हेतै। ए कोना गेलियै? नहि हेतै। सुनै छियै ने? है, जाउ ने। बुढ़बो के बात बुझा ने की कहै छ, ओते उगते बताब हेतै। चलू ने, यही ले एलियै ना, बाप को देखे लियै। ओ मेजबान बड़ सा छ हो, एक दिन बुढ़बा बजले भरि ना बुढ़बा ते की मारे। करियै ब्याज मे हम एहिठिना? की करियै घर जमा खटि के ओकरा सधाबियै? 10टा बात कहै छै सुनि कऽ रह ने हो, बुढ़बा कहै छै तब दुइ तब दिना आबू। अरे मंगनी मे कहै छियै रुपैआ लेना छै 5 लाख। 5 लाख। हमरा गानि के देने छियै रुपैआ। तऽ एते फलहार कथी पे भेल रहै? खसी कहै छै 2 2टा काटली, खबरो करने रह। चलू ने, एहिठिना नहि रहलै रहै वाला। कथी से रहल रे वाला? बाप यहाँ के कहिया ब्याज में खटऽ पड़ता तोरा। तऽ कहिया अपन बजा तऽ। अरे तोरी भला हम। ए गे, तू जो ने घर में, ओकर बात में नहीं पड़ल, जो ने तू। काम ठीके करके की कहै छै। भए गेल? कनिये काम केना के क्या लेबै? ससुराल में कहीं खटतै लोग? खरतै ना। अपन धन तऽ हमरा खटे वाला छेबे ने केल छै। अखनी के नहि ये खटे वाला, ओते धन संपत्ति है तकर बाद हमरा बाप से 5 लाख टका जे लेलियै, केना के लेलियै? हमर बाप अखनी खून चुबा चुबा भाय बाप हमर पैसा कमा के यहाँ जेबै कि नहि जेबै? साफ साफ में कहू हमरा। से हम नहि जायब अखनी, अहूँके नहि जाय देब। नहि जेबै तऽ हमरा एहिठिना सोना डेग उठतै। ए गे, सब दिन आबै छै 4टा आदमी। सत्य तऽ हमरा जानै नहि। बुझलियै, हमरा बाप के ओहि दिन से ब्लड प्रेशर हाई भए गेल छै। बाबू नहि ने बाजू बात सब, नहि जायब हम। 2-4 दिना रहबै तकर बादे जेबै, लेकिन हमरा खटाउ नहि हमरा। एहिठिना कोनो व्यवस्था नहि। तू बुझलियै? खट, नौकरी नौकर जेना नहि रहै छै ने तना खट। नहि पैसो जेबै तऽ? लगतै 2-4 ओ कतऽ हजार जेतै? 10,000 ब्याजो टा मारि देबै ताब। अपना घर एले, आबू कतऽ जेतै अपना घर से? अब पहिले बुढ़बा तोरा की कहै खटऽ छै सुनो ने। पड़तौ। बुढ़बा जे कहै छै आब से करऽ ने, कोनो आब कतऽ आब हम छोड़ियो के चलि जाइ छियै। एहन सुन्दर घर बाली छै, सौंसे टोल मे लोग कहै छै रौ राम चलन भनसिया मे जिता गेली रे। आँय, ओहो बात नहि बढ़िआँ छै, खटै पड़तै बाबू। अरे कही ने एकरा हमरा कहै फेर तखन सुनै नहि फेर छै। हमरा ब्लड प्रेशर हाई करै छै। बेसी नहि बुढ़बा यहाँ के बोलौ से टेंशन बोकी। मेजमान हो, बुढ़बा बेसी नहि बजाबऽ। की करबै, खटऽ पड़तै तऽ खटबै। हाँ, खटऽ पड़तौ तऽ की करबऽ? तऽ खटऽ पड़तौ ने। की करबै से हमरा कहू ने से आ करबै। रे बरद तरद के कुट्टी सानी जते जो सब द्वार द्वार खर द्वार तकर बाद हम बिहान से लाके सवेरे हर दू ओहिना छये बजे ला जिया खाए पिए में अथी येल छै आब बाबू हे। हाँ ठीके छै, काम टल जे हेतै से कए लेबै। हम सब दिना खाए पिए वाला लोग छियै, खाना पीना छियै, बुझलियै? हम जाइ छियै ओना काम करै लए, कनि व्यवस्था कनि कए देबै। ए कुल्हैर लए ले चल जो अपने बांस में कोपड़ काटि के ननिया आ ओ ऋण दिहे साँझ के वएह फरे फरा सीधा नहीं दिए। ओहिमे हाँ छोड़ तामा छाड़ कहि देबरा तामा कहि देबै। ओही में हेते पानि दए दिए एते बाबू मन हेतै तऽ खेते ने तऽ दतमैन करतै। नहि खेना छियै हम बाप जलम, बाँस काँच नहि खेना छियै, उ सब उ सब नहि करू व्यवस्था जे कनि चीज करऽ ने नहि जरने। खेलह से बड़ी करऽ सुन्दर छै। पड़तऽ, जे नहि खेलह से खाय पड़तऽ। आ बुढ़बा जा कऽ जे बाप जलम कहियो हमरा गाछ खानदान मे नहि बाँस आ गाछ खेना हमरा छै। नहि कहम यजमान, बुढ़बे के बुढ़बे के बात से हमरा तऽ बुढ़बा मारऽ लगै छै। दुनिया में दहेजे ले लेने लोग छोड़ि देतै। हाँ दहेज तऽ माना भए गेलै, मतलब जकरा 5 लाख टाका नहि तकर बेटी के बियाह नहि। टेंशन से सबके मरै छै घर में दहेज खातिर। सेहा टा बियाह करतै। और जकरा बेटी छै 2टा 3टा 4टा छै ओ कतऽ से ओकरा लाबै? बियाह करऽ पड़तै। आ एकटा बेटी रहे हमरा तऽ डी बेच लिया, दोसर रहितै तऽ कथी तऽ बेचतै? कते करतऽ? बाबू सबक सिखा के रहबै, ए सबक सिखा। जाबो ब्लड प्रेशर थर थर कर। कथी लए ओते ब्लड प्रेशर करै कथी छियै, रहबै? हाई करै छी बाबू? हे कनिये मिला जुला के खाय पिए में नहि कमी करू, काम जे करऽ पड़तै कए लेबै हम। देखो काम करे से पहिने खाय के बात नहीं कर हमरा। हमरा खेनाइए चाही पहिले बाबू। एकटा काम सठे जो 10 देने रही ऊपर। हम से हम काम तऽ मुल्क छै बाकी एखनी तऽ। कपड़ा तपड़ा खोलि एते दिन से राख नहि रह काम हमरा तऽ हम नहि करै छियै, आँय? हमहूँ तऽ दुनू करै बाबू छियै। विचारि लेना छ, तू कम मिलै छ दुनू बाबू के। अब 1 बीघा खेत में मान के चल रहे हो, कतेक छै? अपना 10 वाला कट्ठा भिने खेत कए में लिअ। बाकी छै तखन तऽ केना करबै? आलू सोयाबीन तरकारी कए लिअ। कतौ दुनिया में सुन्नर ये बहिन जमा बहिन आ बहने के लोग एना केलकै। एलियै हम कोन काम से भेंट करेला, चल एतना खट ब्याज में। टका कथी होइ छै? टका के ने लै छै? आँय? के लै छै? तहुटा तऽ हमर बाप बुझा हो। इंजीनियर छ, डॉक्टर छ, प्रोफेसर छ, या देह वाला कलेक्टर टका। छ। ओते रहिती तऽ जगह पर न रहितियै। तऽ ओते टाका लेके क्षमता छ तोरा? कते भेलै? 5 लाख कोन बेसी भेल? 5 लाख। 500 टका तऽ भेटबे नहि करै छै एखनी। 5 लाख। हम जानतियै पहिले ई समस्या हेतियै तऽ हम लेबो ने करितियै रुपैआ। 5 लाख। मोटरसाइकिल पर एखनी एते दिन हमरो देखनो नहि छलियै, चल चल। हेरो पैसा जे देलकै ने तऽ एक गमछा भेल यहिया गड्डी आ ओहिना जाके उझैल दे पैसा के तिरमिरी लागि गेल तखनिये ओहि तिरमिरी। दिन से ओहि दिन केना होइ छै, झूलै बूढ़ आदमी छै, उ पैसा के चिन्हल मारल आदमी ओहि छै। दिन से हमरा गाम समाज में कते इज्जत करऽ लगले लोग। हे राम खेलन राम खेलन, बाप रे 5 लाख टका देलकै छोड़ा के। सब चाहे छै हमरा। खूब खियला पियला लोक सब। दू तोरी वाला 2टा एते एते खसी रे, एक बरना खसी। सएह हो, देखऽ बाबू अपनो के खबरो ए। करके हमरा लग कोदा जामू जतियै। ओए कानै छै कोठी एकटा मुड़ी गाड़ी दा। लए के बियाह नहि छै। है छै ने 10टा गाड़ी एलो ने बोलोरो। 10टा 10टा एलो ने। देखली की केहन धूमधाम जेना बाप के टका लगल रहे। इएह 5 लाख चलो ने तऽ कोन काम केना छै देखा दिअ, कए देबो हम। चलो ने तऽ आज लाइट में पहिले एकोटा बोला काम एकरा लाइट के सफा कर दे बोला अनसुना कर जा जा। अनसुना लार लारे टा बगाड़ दने छ बरद के आइ सुनो कुटियो ना। ला काट के नहि छै दाल। सुन कुट्टी काटे ले दे रे। हम आबै छै 5 लाख पतर फटा छै तऽ कुट्टी काटे। लात के जा सफा कर दे बोला या बरद के कनि छाया में बांधि दिया आ उ कुट्टी के लगा के पहिले या ओकरा खेत लगा के राखि देता आ तकर बाद आबै छियै हम तकै छियै। एहि लए एलियै ससुराल कामे करे लिए, आबऽ ने लग बताउ। फेर आना जोन रे चढ़ले रह ना ओकरा पर। दुइये दुइये खपा लार के छै, वहिना लार छै खड़े, वहिना दए देलकै बरद के। आम दै छै बरद के। सुना हौ जनठा। हां कौन आबऽ ने हौ, आम नहि छै घरमे? आम की आम कतऽ आइ काल्हि भेटतऽ? अरे बरद के कठौता कठौता आम देने छ। हौ वएह रे बुढ़वा खेलकै वएह सोइ रह के क्या वएह 16 आम जा देली लाइट में खाइ छलै। ए बाबे तू तऽ जुलहला के रोटा राख। देखै छै ने सड़ल छै सब्जी बढ़िआँ कथी कहै कुट्टी काटऽ पड़त तखन कुट्टियो ओहिना लार लावले छलै। बरद के खाय बगैर मारि देलकै। मेजबान हो। हाँ ई गोबर कनि काट लगा दन पहिले। कोन गोबर? ई गोबर से काट लगा। कोदारि और लाबऽ ने तऽ हो। कोदारि दै छियै रुक। बुढ़वा के जे कोदारि नहि छ? कोदारि या बुढ़वा कहै छै तऽ नहि छै तऽ नहिए हेतै तऽ हम नहि गेल छलियै बाज पहिले हाथ लागल छै हटा दन हाथ ए लागल। तऽ अहाँ तऽ मानऽ पड़तौ, बड़ बड़ खेल करै छ तोरो के दुनू बापू जे ने करऽ। आइ से तू बेसी खाइ है अंगूर होइ छै। ई बड़का लार पतै एते हगै छै। एगो के तऽ काट लगा ओइ कता ई तऽ सुखलका लार पर कते हगै छै, सुखले सुखल छै गोबर। मेजबान हो, गोबर साफ करके बोला। हँ। हई लत्ती वाला ई अथी जे छै, ई सब एकरा कनि हटा दे, दुनू गाछी करके बुलवा देतै। भेला साफ कर गोबर? हँ, लाइ धो साफ कए देलियै। अरे वो हटा दै छै, चिकन काम कनि देखले पर लागै छै। आइ हम आयल छियै तऽ फहर लगै छै, एते दिना सुखल है अगल गोबर सुखि जाइ छै। मेजबान नहि एतऽ तऽ हमीए करऽ पड़ै छलै की। आब एलियै तऽ डाह उठऽ लगल। नहि, हम जाइ छलियै, हमरा बुढ़बा पठेलकै, कनि ओ काम करि लेतियै ने। ओ हटा दे, ई खड़ा लए कनि साफ करि दै एते दूर बोला। पानि तानि तऽ देखै लए गिना लगतै, पानि एतऽ दुआर पर तऽ एकोटा आधोटा काम यहाँ करू ने यौ, ओना के करै छै? तऽ हम बैठल छोट सार छियै। भए कऽ तब मन कहिया की करी आ नहि करी। मेजबान, हम बैठल नहि छियै यौ। जे काम कतौ घर मे केने रहियै से काम ससुरारि मे करऽ पड़ै। एक दिन बढ़िआँ से गोलिया दह। मेजबान हो। हँ। ओ गोलिया के पानि है डोल राखि दै छै, बोला दू डोल पानि दहै छै तऽ माल पियै छै केना। जान हो, अपनो तरफ से कनि बुढ़वा के कनि मुर्गा तुर्गा लाबऽ के खेलहा पिलहा मन छै, नहि हेतौ ओना हमरा। बुढ़वा नहि मानतऽ, बुढ़वा कहै छै सफाइए नहि। कम देखत ककरिए छै अजमल देखिए तब आबै लए, बुझलह? कहिया आबै लए जाइ छै? जे करम नहि कहियो केने रहियै से करम सब करबाबै छै, से करम सब करबाबै छै। आओर छ कोनो हे ओ कनि हे ओ रोडमे दए देता तऽ छोड़ि देलकै, तऽ ओ छोड़ि देता, रह दऽ नहि हेतै तऽ। हे पानि कनि पिया दऽ पहिले गायके। गाड़ियो टा लए के एलियै, मोटरो टा साइकिल तू बगल लगबऽ देलह या काम आर हुअ लगल दुनू बाप। गाड़ी तऽ हमरो के नहि देखना छै तो, तऽ आब की करबो, आब बुढ़वा के देह। ओही मे से लेलियै पैसा के गाड़ी और के चललै शहर मे। हाँ, तब तऽ लोग चिन्है छै तोरा, बोलो ने मेजबान, तब चिन्है छै लोग। आब नहि ने रहल कुछो अखनी। एखन रहलै, काम भए गेल ने, सब काम भए गेल। हँ। कुट्टी काटल छलै। लाबऽ ठट ना पता खाइयो के भाँज कर, हम ताकि लै छी। ओहि घर मे हेतऽ, देखऽ ने अथी पर, ओहि डराम पर देखना नहि छ से कुट्टी कटला या कनि बरफ से लगा कऽ बोलो खेत, तब ने काल्हि खना हर जोतै लए जाय पड़तौ। छै ओहिना एखन खेत सब ओहिना। जा ने, कनि दू 250 टाका लाबिह, कनि लाबिह चौक पर सब। तू अपने से जइयो, हम बुढ़वा नहि जेबो, हम पैसा तैसा तेरी बला में ओकरा तऽ जखनी हम जाइ छियै तखनी ओकरा ब्लड प्रेशर हाई भए जाइ छै, थर थर काँपऽ तोरा लगै से छै। बेसी ब्लड प्रेशर हम बजेबै तखन तखनी हाई हेतै, हमरा मारे लगतै, कहतै तोरा की कहलियौ करै लए, की करै छै। लाबै तऽ खेबह सर, अखनी ककरो नहि था छै। से तऽ खाय लए तऽ खेबे कर। हाँ? बुढ़वा के नहि बजेबह, हम बड़ बोलो सर, बुढ़वा के नहि बजेबह हम। जरनो छलै भांगे लए, आब ई पहिले कुट्टी काटि ले। जरनो छल भांगै लए? चले ने, कल जरना भांगल हेतै, हमरा बता। बुढ़वा के चले लापे ककरा ने कहलकै जरना, हम कहलियै भाना मेजबानो चलि एलै आब। जाना तू जाना। बुढ़वा लऽ। नहि हो, बाँस वाला भाँज नहि करिह, बाँस गाछ नहि खीबह हमरा, हम नहि खेना छियै कहियो। उएह छेबे कल छ, उएह कहलकै बुढ़वा लाबै तऽ हमरा तऽ लाबऽ पड़तै उएह। आब कतऽ से लाबऽ हम? तऽ पैसा मांगबऽ तऽ कहियो जा बुढ़वा लग आ कहियो माछ खेबै कि मासु खेबै, बुढ़बे कहियो। हम तऽ बजेबै तऽ धरैये छोड़तै बुढ़वा हमरा पर। याबऽ, तोरा लाज होइ छै तऽ कहै छियै हम, याबऽ। चलऽ ने, विश्वास होइ छै। बाबू। बाबू, ई की कहै छौ? फोन के कर मैया। हँ। छै ने घरमे? की भेला? भूख से तऽ हमरा पेटमे सटा सटि बगा लगै छै, कनिए कुछो खाय लए देते ने। भूख रहल छ? बड़ जोर भूख लगल छै, पेटमे दुखाइए। कुट्टी काटलियै, लाइट साफ केलियै, दुआर खनलियै, गोबर उठेलियै। बुढ़वा नहि छै घरमे? नहि हेतै तब के रहतै? कहू, देतै दू गोटी खेबै हम। मोर कुट्टी कहाँ काटल होलै मेजबान हो? कनिए काटल। ओ भूख से पेटमे दुखाइए तऽ खेबै तब ने बहबै ह। पानि पियला बरत? हँ। पिया देल? हँ। खेबह भात खेबह से? देखिए कनि। दे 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 दे, कनि खिया दे। चल चल, झापसना चल उठनी, फेर तऽ बुढ़वा नहि क्या ने दे, ठोठे पर चढ़ल रहब, ठोठे पर चढ़ल रहब। फेर बुढ़वा एतऽ तऽ बजतऽ फेर कोनो। है की बुढ़वा एते बजतै? एहनो बुढ़वा होइ छै कतौ? ओ बुढ़वा के देख डर से तऽ हम की कहब, एको छन अंगना मे रहै छै, थोड़ी जान सह करिते रहै छै डर से। जते में हम चढ़ चढ़ के खा ले चट चट के खा ले मर तो खसी की खेतै कनी बुढ़वा राखने रे खसी खाती सुखले मुरी चुप न यहाँ सुखले मुरी में नून तेल खा न ले ओहो न भेटतो बुढ़वा तो खा नहीं देतो तब बहुत हम छियै न जते मानै छियै बुढ़वा तो तोरा खसी के बुढ़वा राखने रे खसी खिया बड़ माने बुढ़वा कोनो से एतै सुखले खाल दे तो बड़ माने हम खेना रहिए बोला ना हम नहीं खेब खा मर खाए मर मरचाइ नून की ताकै छ अते कथी ला हँसै छ? खा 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 मेजबान अते नहीं हौसन खाना हँस हँस के खेतै ओना से चलि एतै बुढ़वा ओ हमरो गैर हम बात एकटा करे के दोसर लादले रे के खाय में भरि पेट खाइयो डाल खा ले चप चप जल्दी खा है ओने फेर तक ओ, बरफ हम छोड़ छियै न जते मानै छियै देलियै अखन चप सिना बड़ माने बड़ माने खा बुढ़वा कहना रे बोला मेजबान मरचाइ पूरा पंग गरम है गेलो पंग भैया ले ना चावल जोड़ ले मुंह में लगा ले ना जल्दी केना मतलब बुढ़वा है तऽ फेर ओ दूटा बात कहतक तक तऽ बैठल तऽ मरचाइ बुढ़वा उखाड़ि के राखने छै मरचाइ तोड़ऽ पड़तै ओहिमे सँ ललका सबटी देखी तऽ देखी तऽ देखी तऽ ए एक बाटी मुरही जे दान के देलकै के हम नहि देलियै बाबू ई रहिते तऽ साँझो में खेते हम नहि देलियै बुढ़िया देलकै हम कहिते छियै जे बुढ़वा राखने छै खसी ए खातिर देखी तऽ ई राति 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 के हेतिए ने खेतिए ने राति राति खेते कनिए देना रे कन्ने रे एक बाटी भरले बाटी देने रे सब कनिए कन्ने दे के दिए पका दे ई आधा राखि देतै तऽ राति में खेतन फिर मरचाइयो लेना छै आरी देखी कचका मरचाइ हम खेबे हम खेबे ने करै कहैत छियै रहियै ने हम तोरा कहैत कचका रहियै बुढ़वा मरचाइ के कम से कचका कम कहैत रहियै हम ई भाषण करै छै कचका छोड़ दे बाबू, सौंसे छोड़ बाटी ए छोड़ दे। हम नहि कोन हमर कोनो अथी न हम कहैत रहियै छोड़ दे कथी लए दू मुट्ठी कुटी काटल के कते भूख लागलै 5 लाख 5 लाख टाका कतऽ छै 5 लाख हैं बाबू 5 लाख टाका कतऽ छै 200 टका देते कथी के मुर्गा मांस कनि लेती 5 लाख टाका हमर बुड़ि गेलै आ 200 टका फेर ऊपर से ब्याजमे 8 दिन से नहीं खेलिए जी सर 8 दिन से 8 दिन से राति बाँस के तामा रही ने मुर्गा मांस खबर ना सीजरो न रे चरे ओ नहि चरे सीझै छै मुर्गा मांस रे छोड़ा रे कर कर उठे छै अभी अगर सीढ़ी ला ले हाँ अगर संग ले हाँ ओ सुरुंगवा कटहर गाछ नहि छौ ककरो चढ़ल छै तर मे सड़ल छै ऊपर में हाँ तऽ ओ तोड़ि कऽ आ ओ सड़लहा कटहर से हमरा सड़ल नहि हेतौ देखी रो ई तऽ हबर हबर खाइ कतऽ गेलै 5 लाख टाका 5 लाख टाका बेमारी तऽ हमरा उखाड़ि देलकै नहि बजबो ने बुढ़वा के नहि 5 लाख। छोड़ ने तऽ थर थर रुको बाबू रुको गाछी पर चढ़ल हमरा नहि छै ओकरा न जो न ओकरा न जो चलन हाँ, तऽ चढ़िया तू हमरा ई खाइ ला मुरही बाटी के के देलकै मुरही हम नहि हम नहि बुढ़िया गेल छौ कतऽ बुढ़िया चमड़ा छोड़ा लेबै ओकरो बुढ़िया घर में हेतै चमड़ा छोड़ा लेबै मुँह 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 छोड़ दे छोड़ दे बाबू छोड़ दे छोड़ दे कथी लगना सौंसे बाटी मुरही के देलकै के देलकै चोट लगल देखी तऽ नहि नहि मोने नहि बाजू छोड़ दे अनमा तऽ मुड़ी घोड़ा ला ओरा दिस नहि ताकै। फेर लेबी 5 लाख टाका चल कटहर उस कटहर जे छौ हाँ। सड़लहा कटहर तोड़िह निकाह ने यही बेर तो बुझि जेतै तऽ से हम ओकरे चढ़ेब हमरा चढ़ल नहि हेतौ टका लै के ओकरा जे छै ने जब तक वो बुझतै ने से तऽ ओकरा हमहूँ बुझै छियै बाबू हमहूँ बुझै छियै टका लै मे खाली की तू भऽ खाली कहना चल ना हम करनो जाइ छियै ने अगाड़ी अगाड़ी नहि तऽ ई कथी ले ई दोहरा के फेर ककरो से कहतै जे हरे दहेज ले दहेज ले हाँ। आ दे मने का ठंडा से मेजबान हो कहतै जे हमरा गेलियै कोना गेलौ ओइ ओइ कता की करे गेलौ डर से भागलै हाँ ए यार सुन रे ओने पेशाब न करे जो आधा केनो तऽ आधा के रखै ले एक घंटा में करतै सेहो बात कर देबै दौड़